प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच नरक निवारण चतुर्दशी से संबंधित किछु जानकारी लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ चलू सब गोटा सुनै जाय जाउ। ओहिसँ पहिने जे सब हमरा चैनल पर नया छी तिनका सबसँ आग्रह जे हमर चैनलके सब्सक्राइब करू। हमरा चैनल पर अहाँ सबके नाना प्रकारके पारम्परिक गीत नाद आओर पाबनि तिहार से सम्बन्धित समय पूर्व जानकारी भेट जायत। तऽ चलू सब गोटा सुनै जाय जाउ। नरक निवारण चतुर्दशी ई व्रत माघ महीना के शुक्ल पक्ष के चतुर्दशी तिथि के मनायल जाइत यऽ। अगर तिथि के हेर फेर हुअ के कारण अमावस्या युक्त व्रत करी, लेकिन त्रयोदशी युक्त नहि करक चाही। जखन तिथि के हेर फेर के कारण व्रत के लोप हुए लागय तखन त्रयोदशी युक्त व्रत कयल जाइत यऽ। एहि व्रत मे लोक दिन भरि निराहार व्रत राखि कऽ संध्या काल स्नान कऽ कऽ विशेष पूजा करैत छथि। मान्यता अछि जे एहि दिन महादेव के मनेनाइ आसान होइत छै। अनजाने अनजाने जे कोनो पाप या अपराध भऽ जाइ छै ओ ई व्रत केलासँ सब कटित भऽ जाइ छै। एक समय भगवान शंकर माता पार्वती के साथ कैलाश पर्वत पर अति प्रसन्न मुद्रा में बैसल छलथि। तखन माता पार्वती पुछलखिन जे हे प्रभु, आइ अहाँ एते प्रसन्नचित्त किया छी, तकर की कारण अछि? तखन महादेव बजलथि जे देख रहल छी जे मृत्यु भवन में हमर सेवक सब तरह तरह के साधना, पूजा पाठ, तंत्र मंत्र सँ हमर पूजा कऽ कऽ प्रसन्न करैया। तखन माता पार्वती पूछै छथिन जे मृत्यु लोक में आइ की छै, अहाँके भक्त एते उत्साह से प्रसन्न करै छथि? तखन महादेव बजलाह जे आइ नरक निवारण चतुर्दशी छै। आइ के दिन जे भक्त हमरा भक्तिपूर्वक पूजा अर्चना कऽ कऽ धूप दीप आओर पंचोपचार से हमर पूजा करत तकरा स्वर्ग आओर नर्क के चक्र से मुक्ति भेट जेतै, ओकरा घर में सुख शान्ति एतै आओर कोनो क्लेश नहि हेतै, सब ग्रह कटि जेतै। तऽ चलू चतुर्दशी व्रत कहिया छी से जानै छी। चतुर्दशी व्रत 2022 मे 30 जनवरी के अछि। तऽ हमरा जानकारीमे एतबे अछि। फेर मिलै छी अगिला वीडियोमे, ताबत तक जय मिथिला जय मैथिली।